बनलै चाय? ए माँ, रातिमे दूध औंटलियै नहि, दूध तऽ फाटि गेलै। फाटि गेल दूध तऽ आब छोड़ि दियौ, आब के दूध एखन लेतै गा, तखन बनतै। नहि माँ, दूध केना छोड़ि देबै, आइ तऽ दूध बड्ड जरूरी छियै। से किया कनिया ये, आइ जरूरिये छै दूध? धियो पुता पैघ पैघ अइ, दूध पीबिते खाइते नहि अइ, कनि चाय बनै छै ओहि लए एते किया उत्फाल छियै कनिया? अजुका दिन आ घरमे दूध नहि रहतै, भइए नहि सकै छै। अजुका दिन तऽ घरमे दूध चाहबे टा करी। मंगा देथुन दूध ही। जरूरी छै तऽ ककरो कहि कऽ अना लिअ, हमरा नहि हैत गेल एहि थाल कादोमे। ठीक छै, ई नहि मंगा देथिन तऽ अपन भायके फोन करै छियै, दऽ जेतै, लेकिन दूध तऽ आइ घरमे एबे करतै। की बात छै आइ जे दूध लए एते बेहाल छथिन, भायके फोन कऽ कऽ दूध मंगबेलखिन हेँ। देखथुन मायके बोले जेना कहलियै, अपन भायके दऽ गेलै। पी लथि एक गिलास दूध। नहि, नहि पीबै हम दूध। किया पीब हम? जा, कतऽ जाइ छथिन माँ? पहिले एक गिलास दूध पी लैत, तखन ही जइहत। आइये हम दुखी छी जे एक गिलास दूध पीबू। आइ एते अहाँ हमरा पर किया प्रेम देखबै छी? की बात छै आइ जे एते हमरा पर प्रेम छुटैया आइ? नहि बुझथिन माँ, हिनका आइ दूध पीनाइ बड्ड जरूरी छनि। पी लथि ने। नहि, हम नहि पीबै। एते अहाँ लोहछ लगा कऽ भायसँ मँगबेलहुँ हेँ तऽ पीबू अहीं, हम नहि पीब। आब मुँहमे क्रीम लगबै छथिन, आब तऽ पीबहे टा पड़तनि। ए माँ, पी लथि ने गिलासक दूध। आइये हम अहाँके एहि बात नहि बुझलहुँ जे कहियो ने से अहाँ आइ हमरा लोहिएमे धऽ कऽ उसनै छी। भोरसँ अहाँ लगबाही लगा कऽ दूध मङ्गेलहुँ हेँ, तखनसँ हमरा कहै छी जे माँ पी लथि एक गिलास दूध, आ पी लथि एक गिलास दूध। की बात छै एहन यै जे एते हमरा आवेश देखबै छी? ए माँ, ई नहि बुझलखिन, आइ नाग पंचमी छै तऽ आजुक दिन नाग नागिनके लोक छाँक भरि कऽ दूध पियाबै छै। तऽ हम कतऽ नाग नागिन ताकऽ लए जैतहुँ जखन हमरा घरेमे नागिन सब छथिन? तैँ कहलियै ने, एक गिलास इहो पी लथि आ एक गिलास दूध डोलचीमे धऽ कऽ हिनका बेटियोके भेज दै छियनि। एहने जे दूध पियाबैके अइ तऽ हमरा नहि आ हमर बेटीके नहि पियबियौ, अपन मायके कोड़ी लऽ कऽ पियाउ गऽ दूध। असल नाग तऽ अहाँके माय छथि जे पौआके जन्म देने छथि, जे अहाँ नागोसँ तेज बिखवला बात सब छोड़ि छोड़ि कऽ लोकके डङ्क मारैत रहै छियै। पेच काटि कऽ तऽ फुफकार ई दुनू माय बेटी छोड़ैत रहै छथिन। पी लए। ठीक छै, हमही जाइ छियै, एक गिलास पी लेबै, एक गिलास मायके भेज देबै। पूजा बेसी बजाके आइ काल्हि सतमा भकभका कऽ लैत अछि।